जाहिमे जवाहर भोज सेहो छै 14 गाम के। 14 गाम के, आब बुझि लियौ। ओहिमे तऽ व्यस्तता रहबे करतै। सही बात छै। आ पूरा समाज के व्यस्तता छनि आ पूरा एकर भोज भात बहुत बढ़िआँ से होइ छै। उएहमे सब गोटा एखन पूरा व्यस्त। सारा समाज के जते नवयुवक बूढ़ जे जे उम्र के छथि सबके काज बान्हल छनि और सब बैट बॉल केहन एंजॉय आबि रहल छै? हैं? नीक लागि रहल। नीक लागि रहल छै। बिट्टू के पूरा पोजीशन पर लियौ। बिट्टू के तऽ पोजीशन में लऽ रहल छियै। ओम ओम झा, पानि तू परसबी? हैं? पानि उठि जाइ छौ तोरा बुते? 5 किलो तऽ उठा लै छी ने। प्रणाम मिथिला, हम मालिक झा फेरसँ एकटा नवका ब्लॉगमे अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी। आशा करै छी अहाँ सब स्वस्थ हैब, मस्त हैब। तऽ फेर आइ जे छै से सोमवारीके तऽ अहाँ सब उगना महादेववला वीडियो देखने हेबै। लेकिन एकटा बात कहऽ चाहब जे वीडियो जे छै अगर अहाँ सबके नीक लागैए तऽ अहाँ सब जे छै अपन चैनलके कनि प्यार दियौ आओर शेयर करियौ वीडियो सबके, किएकि अहाँ सबके फॉलो केलासँ हमरा सबके मोटिवेशन हाई होइ छै आओर वीडियो बनबैके लेल हमसब आओर प्रतिबद्ध भऽ जाइ छियै। बाद बाँकी एखन सुबहके 5:30 बाजि रहल अइ। आइ जे छै से एखन जस्ट रनिंग सेशन खतम केलहुँ हँ, एखन फील्डेमे छी। ओना तऽ रनिंग हमसब करै छी रोडपर, रोडपरसँ रनिंग केलाके बाद किछु स्ट्रेचिंग मेडिटेशन ईसब करैके लेल हमसब आबि जाइ छी फील्डपर। तऽ आइ जे छै से कान्ता भाइके बहुत दिनसँ इच्छा छलनि आर्मी रनिंगके, ओना प्रैक्टिस होइ छलै हमरा सबके बहुत दिनसँ। तऽ आइ कान्ता भाइ आओर हमसब मिलकऽ सब आदमी 1600 मीटर जे छै 5.5 मिनटमे मारलथि हँ कान्ता भाइ अपन लाइफके पहिल बेर। कान्ता भाइ 5.5 मिनटमे जे मारलियै अहाँ 1600 मीटर, से फीलिंग कनि अहाँ अपना आपके जाहिर करियौ, किएकि बहुत सारा युवा जे छै ने तकरा डर होइत रहै छै हमरे अहाँ जकाँ जे 5.5 मिनट 6 मिनट 5 मिनटमे 1600 मीटर केना मारि सकै छी। केना मारि सकै? सिंपल छै, पहिले 1000 मीटर से चालू करब। आब शुरुए दिन कहबै जे 5 किलोमीटर दौड़, तऽ नहि हैत, धीरे धीरे ओकरा बढ़बियौ आ कनि दिन बाद अपने पता चलत 1600 मीटर 5 मिनट में 5.5 मिनट में मारि लै छै। हँ सही कहलथि। आब कान्तो भाइ जेना छथि से बेसी दिनसँ सोचबै जे रनिंग करै छलै तऽ से नहि, शरीर छनि फिटनेसमे, लेकिन जे छै केहनो अहाँ फिट रही, पातर रही या मोट रही, दौड़ैके लेल मेहनत तऽ लगिते छै। ताहि दुआरे जे छै कान्ता भाइ से मेहनत केलथि हँ 10 दिन 15 दिन 20 दिन, मतलब लमसम मानू ने 1 महीनासँ दौड़ै छथि। ताहिके बाद आइ पहिल दिन जे छै से एहि गतिके प्राप्त केलथि हँ। तऽ कोनो भी चीज असम्भव नहि छै, हमर कहैके ई मोटिवेशन छलै, मोटिव छलै सॉरी। तऽ आओर आगाँ अहाँ सब ब्लॉगमे बनल रहू आ देखबै छी अहाँ सबके आगाँ की सब होइ छै। बांगर जे छलथि हँ से अहाँके पछिला 10 दिनसँ जे छलै से पहिले खेलाइ लए आबि जाइ छलथि हँ 5 बजेसँ। हिनका जे छनि से ओहिके बाद पिताजी जे हिनकर छथिन से एकटा ट्यूशन हिनका धरा देलखिन एहि टाइममे 5 बजेके। से ई बहुत त्रस्त रहै छथि मने मने, तऽ की की कहै छथि कोनो पता नहि, लेकिन नहि की यौ, ट्यूशन के बात नहि छै। की बात छै? बात की छै तऽ ओना तऽ जिम 8 घंटा के होइ छै। अच्छा हँ, मगर एहि दिन में किछु बेसी भऽ गेलै, तऽ कनि कनि ओवर करऽ पड़ै छै, तऽ कनि अहाँ ताहि दुआरे एखन खेल नहि पाबै छी। कनि अपन अहाँ कनि शरीर देखबियौ तऽ। शरीर दू चारि कनि शरीर हम पिछला वीडियो में पोजिंग देखा कनि चुकल छी। पोजिंग एक दूटा कऽ के देखबियौ ने। पोजिंग? हँ, एक दूटा कनि बाइसेप पोजिंग, चेस्ट पोजिंग देखियौ। देखियौ ई भऽ गेल अहाँके चेस्ट भऽ गेल से अहाँके 66 के छै, आ डोला भऽ गेल एकर 22 के। 22 के। ई जे छै मिस्टर ओलम्पिया में जे रहै से रोनी कोलेमोन के हरेने रहै 1988 में। तब एकर नाम बांगर नहि रहै, तखन एकर नाम रहै बांगर द ग्रेट, आब भऽ गेलै तऽ मिस्टर बांगर। तऽ आइके बाद जे छै लेकिन खेलाइ छलहुँ सत्यमो सर आयल। केओ सत्यम जी केस तेस एकदम पूरा छिला लेने छियै, की बात विचार डेट कहलक स्वतंत्रता साई नहि छलै। अच्छा से वाला बात छै। एबो नहि केलियै उम्हर। नहि नहि एलथि तऽ हम कहलियै नहि नहि भोज भात छै, तऽ आइ भोज भात हिनको सबके देखबै छियनि किछु किछु, ओहिमे कनि बहुत इंटरटेनमेंट होइ छै, अपन सबके अलगे टाइपके बात होइ छै। तऽ आइ हिनको सबके देखायल जेतनि। आ चलू अहूँ सबके देखबै छी आगाँ की सब भऽ रहल छै भोज भातमे, मिथिलाके भोजके देखियौ अहाँ सब। 2-4 दिन पानि भेल है, ताहिके बाद फेर वएह सेम मौसम। आइ जे पानि हैत तऽ जुलुमे भऽ जेतै। नहि नहि बात ई छै ने, पानि होइ छलै अंधुन पानि, पानि तते सब डरियल ने जे पानि भरल छै, पानि भरल छै। ओहिपर से जे आ साँझ के जे छै व्यंग सब जे छै अंग्रेजी हिंदी इंग्लिश में जो ग्रामर पढ़ऽ लागै छलो साँझे के, तऽ सब किछु नींदे नहि होइया, भऽ गेलनि फेर रौदा। आब की करता? हैया यौ हम करबा कतऽ दिन से आयल यौ? के ओमकार? हँ। कतऽ रौ, कतऽ रहै छै देखतो नहि छियै? कतऽ रौ, इंजीनियर बनि गेलै तऽ बिसरिए गेलियै हमरा सबके। कतऽ रहै छी? रहै छी एकदम घूमते फिरते रहै छी। यौ अहाँके बड़ी रहैया इम्हर आम्हर में भरि दिन घूमैत। एकरा बारे में बता दी, पिपरा घाट के पुलिया बनबेने छथि अपना अंदर में। एहन कोनो बात नहि छै, आदमी बच्चा ठीक है, कनि व्यस्त बेसी रहैया, लेकिन रहैया अपन ई छड़ा सब एकरा कहि रहल है जे बहुत हेन टेन में रहैया, तऽ कई दिन जगह दऽ देने छै ऑर्डर जे जते जूनियर सब छौ ओकरा सुधारि कऽ रखिहे। आब ई करैत की हैत से तऽ एकरे जानकारी हेतै, की छै कि नहि, ओकरा सुधरि रहल छै कि नहि? बहुत सुधरलै है, बहुत सुधरलै एखन लागल शास्त्र किछु अलग छै आ ओकर ओहिसँ हटियो कऽ किछु संस्कार अइ हमरा मिथिलामे जे हमरा सबके जे केओ मानि लिअ वृद्ध अगर मृत्यु होइ छनि आ ओ पूरा भरल परिवार परिवार तऽ रहै छथिन तऽ हुनकर भोज भात बहुत बढ़िआँसँ होइ छनि। उएहमे सभगोटा एखन पूरा व्यस्त। सारा समाजके जते नवयुवक बूढ़ जे जे उम्रके छथि सबके काज बान्हल छनि आओर सब एहिमे तन मन धनसँ से मानि लिअ एहिमे लागल छथि। पूरा एकदम काजके समापन करैके छै। आओर अहाँके हम हृदयसँ धन्यवाद दै छी जे अहूँ एहिमे एकटा मीडिया जे होइ छै तेसर आँखि ओकर गाम घरक पूरा पूरा देशके ई देखा रहल छियै जे हमरो मिथिलाञ्चलमे एहि तरहक श्राद्ध भोज होइए आओर हमर जे जाति बरादर सब छथि से बैस कऽ एहिमे खाइ छथि। आ ओना जे छै ने हमरा सबके नारायण जी काका जे छथिन ने से कोनो भोज भात जे हैत तऽ मेन हेडमे इएह रहै छथिन, हिनकेसँ विचार कयल जाइ छै जे मतलब के कोन प्रकारसँ देत। आइ नारायण जी का देखलखिन जे बेसी व्यस्तता छै तऽ आइ कहलखिन जे नहि आइ हमरा पूरा कम्फर्टेबल पहिर कऽ आबऽ पड़त। ताहि दुआरे आइ जे छथि तऽ देखियौ पेंट देलखिन हेँ पूरा डॉलर बिग बॉसके जे पूरा आरामदायक रहै आ टी शर्ट देलखिन हेँ वर्ल्ड कप 83 जे जीतल कपिल देव सब ताहि जमानाके रखने छलथि की नारायण जी का? हम तऽ उएह जमानाके लोके छी। उएह जमानाके लोक छी। बेसी व्यस्तता छै कि आइ? आइ तऽ व्यस्तता छैहे। आइ भोजमे अहाँके नाथ काका मरि गेल छथिन, आइ हुनकर एकादशा छियनि तऽ आइ के व्यवस्था नहि रहतै। आइ काल्हि परसू 3 दिन का ई व्यवस्था 3 दिन पूरा एकदम जल्दा जकाँ लागऽ पड़तै। जाहिमे जवाहर भोज सेहो छै 14 गाम के। 14 गाम के, आब बुझि लियौ ओहिमे तऽ व्यवस्था रहबे करतै। सही बात छै। पूरा समाज के ई व्यवस्था छनि आ पूरा समाज के ई काज छियै से बुझि लियौ। पूरा जाबे तक समाज अहाँके एहिमे नहि जुटै छै। 14 टा गाम ओना कहनाइ आसान छै लेकिन जहन लोक खुआबै छै बड़का बड़का आदमी सबके पता चलै छै। भोजके अहाँ सबके खाना पीना देखाबै छी। देखियौ पछिला 5 दिनसँ पूरा एकदम व्यस्तता एहिमे लागल छै, देख सकै छियै। देखियौ कते दूरमे पसार छै एकर। एहि बारे छै जवार, जखने भेलै जवार। देखियौ ई हमर सबके विजय हलवाइ छथि। क्यौ हलवाइ जी भऽ गेल छै पूरा तैयारी टाइटसँ? बड़ छना रहल छै। देखियौ इएह छै मिथिलाके बड़। देखियौ इम्हर देखियौ बड़ छना रहल अछि और इम्हर तरुआ सब देखियौ। तरुआ सब हमरा सबके पूरा भोजन तऽ पूरा बनि गेल छै। आब तरुआ सबके जे छै विभिन्न प्रकारके भऽ गेल अल्लूके तरुआ, केराके तरुआ, परवलके तरुआ। एकटा हलवाइ बुते ई सब नहि होइ छै जे अहाँ सबके बुझाइत हुए। ई देख लियौ कते स्क्वायर फीटमे एतऽ पूरा आदमी सब व्यस्त छथि। आ ओ एक दिनके बात नहि छै सब, आ ई लगातार 1 हफ्ता तक ई सब चलै छै। आ इम्हर मंजीत जी सबके देखियौन पूरा एकदम। केओ मंजीत पानि तानि भऽ गेलै? पूरा भरा गेल छै ने टाइटसँ? एबार आदमी जहन आबै छथिन एक बेरमे 5 आदमी खाइ लए आबै छै तऽ पानिओ अहाँके चाही ने 2000 लीटर, तऽ पानि सङ्गे घोटाइ छै। आओर अहाँ सबके आब आदमी सब आबै छथिन, अहाँ सबके पूरा देखबै छी ब्लॉगमे, अहाँ सब बनल रहू केना मिथिलाके भोज सब होइ छै। अगर जंप देखियौ, एक बार जंप करके देखबियै बौआ। देखियौ ई जे छै से भारतके भविष्य अछि, ओलम्पिकमे जायत। एक बार आओर देखबी, देखै छियै विदाउट ट्रेनिंग, विदाउट ट्रेनिंग ई सब एखन सीख रहल है रांगा बिला सब, लेकिन ओ ट्रेन दे पूरा। ओम झा। ओम झा, पानि तू परसबी? हँ पानि उठि जाइ छौ तोरा बुते? 5 किलो तऽ उठा लै छी ने। झूलै लए खाली छोड़ा ई छोड़ाके देखियौ। एकर नाम छै, की नाम छै रौ? बागर बिल्ला। नहि नहि, एकर नाम छै ट्रांसपोर्ट। एकर देखबे केलियै दौड़ैत दौड़ैत देखै छियै हमर टोपी लऽ कऽ भागि गेलै। कते खचर देखै छियै, हाईलाइट लिस्टमे रहै छै, लेकिन ई बच्चा शान्त अछि। कही हाई कऽ दिअ ना। हाई कऽ दे। हाई। के पंडजी बैट बॉल केहन एंजॉय आबि रहल छै? हैं? नीक लागि रहल। नीक लागि रहल छै। बिट्टू के पूरा पोजीशन पर लियौ। बिट्टू के तऽ पोजीशन मे लऽ रहल छियै। यौ देखियौ एकरा सबके, देखियौ तोरे पर लागल लड्डू एकटा टूटि नहि रहल छै एकरा दुनूटा के। एकरा परसल नहि देलकै से देखियौ उठि गेलै भाई के डरे। दियौ मुरली के, दियौ मुरली के, दियौ दियौ ना, खाओ ना खाजा। की मुरली से बढ़िया खाजा, खाजा लड्डू बढ़िया लागि रहल छै एक नंबर। मुरली जी छथि हमर सबके शान मान छथि एहि चीजमे। बैट बॉल के एकदम चलि रहल छै पूरा। भाई साहब वहाँ पर से में लागल छथि। ए कांता भाई विशेष व्यस्त और करी पड़ि रहल छी ले बैट बॉल। गाजा भेल, गाजा भेल कि खाजा भेल? कांता भाई पूरा बरसैत बरसैत हैंग भऽ गेल छथि। कांता भाई के खाजा वितरण। लियो ना बाबा, कहियो ना एकटा, एकटा लियो ना। नहीं ले छै बाबा। अच्छा लगा खाना? बढ़िया। लीजिएगा खाजा लड्डू, खाजा लड्डू लीजिएगा। खाया खाइए ना, लड्डू खाइए ना आप, लड्डू खाते नहीं हैं बाबा। खाइए बाबा, एक लड्डू मात्र लिए हैं आप। ऐसे में तो आदमी लोग देखेगा तो गड़बड़ हो जाएगा। देखियो पूरा भोज के व्यू, 500 आदमी तो लगातार खा रहा है।